हाय छै रे। ए भेले, ओहे जल्दी कर ना। कथी जल्दी की करबो? चढ़ जेबो चूल्ही पर। और तरी फोन पर फोन आवे जे केहन आदमी छै? कोन मंत्री के फोन आबै आयल? मिस्त्री के फोन आवे छै, सब टाइम रहा दुई महला पर ईटा उघा पड़ती हमरा। सब नहन करे ईटा उघू ने, अपना कहिया बनेबै घर? एकटा घर जे नहीं से। ए कहिए छा दादा खावे का पानी ने त पाई तो जा या पढ़ाई तो जा देने जो बाप टका देलको वो घर बने बने। हमरे बाप पैसा दा तब घर बनेबै? हैं, लोग बनबै छै ने घर दुआर बनबै छै ने। ले ले खो बच्चा, पी ले, पी खो पी। आइयो का दिन कनि शांत भए के नहि रह सकल कहियो। बड़ खसुआ कपार में सटि गेल रहे हमर। आब लैत रह चाय। अखन अखनिया से कुल्हा फुकली, कुल्हा ला बैठल छी, आना के दूटा के कटकी दै छी, टाइम एकटा पास जाइ छै करै तऽ छी। एकटा आबै छै। हाँ? कथी करै छै? चाय पर चढ़ि जेबै चूल्ही पर? हैं? एतबे काम छै लोक का? आबै छै कोनो सन सन करना फुर्द रहै छै ना। अगे फेक दे, अगे अगे फेकियो दे सटा के। देखी देखी। फेक सटा के। करे चल, छै। नहीं फेक, फेक फेक सटा के। बाप, और की उठै हमरा छै तऽ घर दुआर में रहै के मन नहि करै छै हमरा। कहिए एलिए दुआर पर से पी लेबै जेबै काम पर, कुल्हा ला पीढ़िया ले ले रहु छै छौ भेल तऽ रहल। तुरन्ते रे, झुकले दए आ दै छी। तोहे की करै छी? आगू मे कहै नहि छी? हैं? कथी कहतै उ? एहि सब जगह सुति साड़ी कऽ नहि उठलै आ भेटै छै। कुल्हा ला जा कऽ बैठलै एना कऽ आ रिबी रिबी करै छै, देखबै छै हमे तऽ चाय बनबै छी। पी ले खो ल ले, हे हे जो भेलो ये यार करे सन सन भेलो करे पुरिया, सन ले ने सन पानि करे और करे ले छै। पी खो। जहने मे तहने बेटा तू ताकत रह। एकोटा के हम पका कऽ चाय दै छियै, अहाँ भनसा कए कऽ दै छियै। बाप रे बाप, करैत रहै छै माय की भेलै बेटा भौजी? का। एना नहि भेलै किछो, चलि जेतै ओहिठिना से, हमरा कपार नहि गरम करू। एना हरबार के उठेन जा सब लक्ष्मी पूजा के दिन एना करै छै लोग। बाप रे बाप, दिमाग खराब कए कऽ राखि देने रहै छै उ छौड़ा। तखनी से चाय चाय चाय, वहाँ से गेलै उ गलास पटकै छै, ई पटकै छै। हम तऽ आइ दै छियै हम चाय बना कऽ ककरो, हम चलि चाय जेतै। खातिर दे दी हरबार में चाय। चाय खेतै आ मुँहमे छड़का दै छियै हम। रे एकटा आँच दै, हम जाइ छियै साँझ दै लए। तऽ आइयो के दिन मतलब चाय खातिर एना हल्ला उठेने रहबै? हम हल्ला करे? चाय चाय कहलकै तऽ चाय बना कऽ दै छियै। उ एलै, उ गलास पटक कऽ भागि गेलै। बुढ़िया एलै, पानि हरा कऽ चलि एलै। कथी छै, नौकरी मानना छै हमरा एहिठिना? हँ? नौकरी में नहि आनना यऽ तऽ आब पाबनि के दिन अथी करबै कि दोसरो दिन साँझ हल्ला दै करबै? चाय तऽ कर जाइ छियै हम साँझ दै। बाप रे बाप, एना सब ककरो अपने घरमे धुन में छै, बताओ। ओना उ ओना एना ई सबके धुन आइए छै। रे लाइट लक्ष्मी पूजा के दिन सब करू आ ढोल जाइ छी हम ओने तऽ। आइया। बौआ रे, तऽ आँच दै रे तऽ हम साँझ दै छियै। हे लक्ष्मी माता, हमर घर परिवारमे सब सुखी सम्पन्न रहिए। कोइ आबै छै आ लड़ाइ कए कऽ चलि जाइ छै। एकटा छै हमर कपारमे सटल छै, तकरा नीक एकदम विवेक बुद्धि विवेक दिअ हे लक्ष्मी माता। घर दुआर उजरल पुजरल छै एकर दी। सब ने साँझ दै छै, सब ने तोरा पूजै छै। बड़ी दिनके पाबनि माय पूजै छै, सवेरे साँझ देलियै। एकर दी हमरा हमरो एक नजर तकिया हे लक्ष्मी माता। चीनी देबाओ? हाँ, चीनी देना छियै रह ने, पूजा करै छियै। आँच धनि खाली तू। आबै छै कोइ सनकि कऽ चलि जाइ छै। दियरो तहिना करै छै, घरोवला तहिना करै छै, साउसो तहिना करै छै। हे लक्ष्मी माता। सुन पूनम बेटी, हम तोरा पूजासँ खुश नहि छियौ। जब तक तू सास आ अपन पतिके नहि नीकसँ मानबी, अपन देवरके नहि मानबी, तब तक तोरा पूजासँ हम खुश नहि छियौ। अरे बुआ, के बाजै छै रे? माता माँ गे, दादी से क्यों झगड़ा करैत रहै छै? की बाजै छै पूरा सुनी ने। जा छै भगवान बाजै छै लक्ष्मी माता। हँ, हम लक्ष्मी माता छियै। तू बहुत हर हर खटखट घरमे करै छी भोर साँझ, तेँसँ हम तोरा पूजासँ खुश नहि छियौ। हे लक्ष्मी माता, हम करै छियै वएह सब करैत रहै छै। कतऽ से तू बाजै छै? प्रकट भेला, हमरा दर्शन दे हे लक्ष्मी माता। रे बाबू, देखी रे, लक्ष्मी माता प्रकट भेलै रे। तूहो तऽ घरके लक्ष्मी छी। तूहो तऽ लक्ष्मी जकाँ बर्ताव करबी तब ने सब बढ़िआँसँ मानतौ। लक्ष्मी माता तोरा घरमे अथी देतौ, धन सम्पत्ति देतौ। हाँ लक्ष्मी माता, हमरे गलती भए गेलै। आ आबै छै कोनो से रिस उठा दै छै ने, तब किछो बजा दै छै। आइके दिन नहि बजबाक चाही, आइके दिन नहि किछो कहबाक चाही। हे लक्ष्मी माता। माता पिताके तू सेवा करबी, घर दुआर बढ़िआँसँ राखबी, तब हम तोरा सब पसन्द हेबौ। ए लक्ष्मी माता, जहिना तू बाज छतै ने एक बेर दर्शन देतह तऽ हमर जिंदगी धन्य भए जेतै। अरे बेटा यार है तऽ यार है तऽ ठाढ़ भए गोर लाग रे, लक्ष्मी माता बजै छै रे, या ना रे। दर्शन हम ओहि दिना जब देबौ जाहि दिना तू माता पिताके सेवा करबी, ताहि दिना तोरा हम दर्शन देबौ। हाँ, हम करबै, हम घरो वाला के नीक से हम राखबै, दियरो के नीक से बाजबै, सासो के हम सब दिन सेवा करबै। से हम देखते रहै छियै। गो लक्ष्मी माता आइ कहलकै ये, देखै छी गलती हमरे छलै, नहि हमरा झलकार के बजबाक चाही। कतऽ गेलो दादी, जो बोले के आन हम जो, आ पप्पो के बोले ना या जो। आइ लक्ष्मी माता हमरा कहलकै गो, हम तऽ धन्य भए गेलियै गो बाप गो। आइ लक्ष्मी माता हमरा आइ प्रकट भए कऽ कहलकै ये, हमरे गलती छलै सास ससुरके सेवा करबाक चाही। दादी से नहि झगड़ा करियौ। हम दादी गोर लागै छी माता। माय, हमरा माफ कए दे माय, हम कहियो ना आब झगड़ा करबै माय। हमरा से लड़ाइ तू करैत रहै छ, झगड़ा करैत, हमर भीतरी कलपैत रहैया हर समय बौआ रे, हमर कलपैत रहैया। हमरा था नहि रहै छै, हर हर खटखट घरमे अशान्ति होइ छै। तब ने हमरा एते घर दुआरमे लिली बिली हमरा कहै छै ई तोहर माँ जे हरा सकनी छी, अलक्ष्मी नहि, छी। नहि, हम नहि तोहर माँ कहै छौ हमही छियै लक्ष्मी, से कहै छै। नहि कहबै माय, हम आइ दिन से आब कुछो नहि कहबै, हम जएह कहतै ई सएह करबै हम, लेकिन आब हम तू नहि हमरा सास जकाँ मानबह तऽ हमहूँ तोरा बेटी पुतोह जकाँ मानबह। आइ लक्ष्मी माता अपना से हमरा कहलकै ये। हे लक्ष्मी माता, जे हमरा घर परिवारमे भेलै से गलती माफ कए दे, क्षमान कए दे। आब की करबै, नहि बुझै छै तऽ आब कहि देलकै, हम सब माफ कए लेलियै। हे, एक नजर हमरो बाल बच्चा धन मालके देखऽ, कनि हमरो बरकत दए, कनि हमरो ऊपर माथा दए। लक्ष्मी तू सबके दुआरिमे रहै छै, आइ हमरो दुआरिमे आबऽ, एक बेर देखऽ, गोर लगै छै। हे लक्ष्मी महारानी, गलती हमर माफ कए दिहऽ। बौआ रे, पापा कतऽ गेलौ? जो पापा के बोला के लाग। बौआ एलै कोना बाजार से एलै, ओकरो झड़ै के लिए माफ कए दिअ लक्ष्मी माता। बौआ कहै छलै कि दादी के अपना लक्ष्मी आयल छलै, हम खुश भए गेलियै एकदम, भीतरी कलपै छै हमर। कथी छी रे? गोर लागै छै, हमरा माफ कए दिअ, दिन से नहि कहब हम किछु अहाँके। ककरो नहि। कतो जात काल हर हर पट पट हर हर पट पट हर हर पट पट कर रहे छी गे, हरो ठीबी गे। नहि कहब आइ दिन से ककरो ने कोनो चीज। कथी आयल रे अपना अंगना में रे? लक्ष्मी माता अखनी हमरा एकदम प्रसन्न भए कऽ हमरा कहलकै सब किछु। तहू देखली बारे की सब कहै छलै? दर्शन नहि देलकै माय, बोलिए से ओ एकदम आकाशवाणी जेना नहि कहै छै तहिना कहलकै अखनी। तहू सुनै छली? तोहर बात तऽ नहि पतिएबै, भैया बच्चा के बात पतिएबै हम। चलिए सब प्यार से चाय बना या सबके पिला। हेतै, हम चलू। बनबै छी। या दा। चल गोर लगी ना लक्ष्मी। हे लक्ष्मी माफ माता। कए दिअ, हम आब कहियो ना रर कट कट कहियो न, कहियो न, कहियो न या। हमरा अंगना में हकले हम आबियो। चाय बनेने आबै छी माय। बना बना बना, जल्दी कर, प्रेम से पिया। बैठ न रे, या मैं बैठे देख। भए गेलै, दे पानिओ फेंक देने रहियै। लक्ष्मी माता की जय। लक्ष्मी माता की जय। लक्ष्मी माता की जय।